नमस्कार हमर मैथिलानी बहिन सब, आइ लबान अछि तऽ देखू ई लबानक अरिपन अछि और एहि अरिपन पर आब किछु कर्पूर गिरेबै, करीब 5टा, 3 6 7टा गिर पड़ल। चलू 7टा कर्पूर भऽ गेल। देखबै छी फेर हम जलेलाके बाद। देखियौ कर्पूर जलि गेल और आब ओहिपर हम चिपरी सब देबै, लवनिया चिपरी जे अपना सबके गबहा संक्रान्ति ठोकाइए से वाला। भरि दिन धुआइत रहतै और साँझमे एहीसँ संठी लऽ कऽ आँच पजरतै। भऽ गेल लबानक धुआँ। एहिपर पड़तै पानक पत्ता, सुपारी। आँच पजरि गेल अछि, धुआँ रहल अइ। ओहिमे हम पानक पत्ता सुपारी धऽ देलियै कर्पूरसँ आँच पजारि कऽ। आओर आब एहिपर हम एकटा पीरा फूल जरूर रहबाक चाही, एहि दुआरे जे सूर्य भगवानके पूजा छै। तब हम फूल चढ़ा रहल छी। एकटा पूरा फूल छलै, सुपारी कतहु लुढ़कि गेल छलै। और ई आब लबानक चूड़ा दही और गुड़ अछि। ई खेतमे अपना सबके दही और चाउर लऽ कऽ गेल जायल जाइ छै और धानक जड़िमे दही चाउर चढ़ा कऽ, फूल चढ़ा कऽ, जल चढ़ा कऽ प्रणाम कयल जाइ छै और तखन जाकऽ धान काटल जाइ छै। धान काटि कऽ अनै छथिन पुरुख पात सब, तखन स्त्रीगण सब आङ्गन घर निपने रहै छथिन और हुनका धानके हाथ लऽ लऽ कऽ सिसोहि कऽ भुजै छथिन, फेर कूटै छथिन आओर कुटलाके बाद भगवतीके प्रसाद चढ़ायल जाइ छनि। तऽ ई वएह चूड़ा अछि, चूड़ा गुड़ दही। आब सबसँ पहिले विष्णु भगवानके चढ़तनि चूड़ा दही गुड़। इएह अपन सबके लबानक प्रक्रिया अछि। भरि दिन ई चढ़ैत रह धुआइत रहत। आओर साँझमे संठीसँ आइ साँझ तक पड़तै, दीप लेसेतै। लालटेन डिबिया तऽ आब के जमाना नहि छै, लेकिन ताहि दिन एहिसँ संठी लऽ कऽ लेसल जाइ छलैए। तऽ आब लालटेन डिबिया तऽ नहि छै, लेकिन दीप तऽ भगवतीके लेसाइते छनि, तऽ एही लऽ कऽ आइ दीप लेसेतै, साँझ पड़तै। भरि दिन आइ चिपरी आब एहिपर दैत रहबै, धुआइत रहतै। इएह अपना सबके मिथिलाके लबान पाबनि छलै। आओर तुलसी चौरा लगमे सेहो पड़ै छै अपना सबके। देखा दै छी, ई 9टा चाउर छै, गुड़ छै, दही छै। तुलसी चौरा लगमे चन्द्रमाके अरिपन पड़ि कऽ ओहिपर ई पत्ता धयल जेतै आओर उसरगि कऽ चारपर फेक देल जेतै आओर चन्द्रमाके चिन्ह तुरन्ते मिटायल जाइ छै, ओकरा लोक देखै नहि छै। पत्ता उठा कऽ हाथ तरमे सँ ओकरा लोक जल धऽ कऽ नीप दै छै आओर ओहिके बाद ई पत्ता उठा कऽ चारपर फेक देल जाइ छै। ई गुड़ चाउरवला ई तुलसी चौरा लग उसरगायत आओर ई आब भगवतीके नैवेद्य उसरगेतनि। ई लबानक विधि भऽ गेल। इएह छलै अपना सबके लबान, मिथिलाके लबान। जय मिथिला, जय मैथिली। एना हर गाँवमे हर तरहके होइत हेतै, हमरा सबके ओहिठाम एहिना लबान होइ छै। आओर आइ तऽ रवि शनि सेहो अछि, किछु लोक एक संझा करथिन, जे सब टेकऽ सौंपऽ वाली करथिन सेहो, जे 6 महीना करथिन सेहो। तऽ आइ एक संझा अछि, किछु लोक एहिमे अर्घो दै छथिन, तऽ से सब आइ अर्घो देथिन। हाथ जेना छठिमे अर्घ देल जाइ छै तेना। आओर एहि मंगल दिन मंगल हैत, टेकऽ सौंपऽवला मंगल सेहो सएह अछि ई। आओर जे सब पहिले बेर संझा करती सेहो एहिबेर टेक सकै छलथि, एहि दुआरे जे अजुका एहिबेरका दिन बहुत नीक छै। तऽ एहि रवि शनि आ लबान दुनू भऽ गेल। आओर मंगल दिन मंगल हैत अपना सब गोटेके। जय मिथिला, जय मैथिली।